हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला आओर सब गोटेके एहि वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि, वंदन अछि। हम सुनाबऽ जा रहल छी जितिया व्रत कथा। जितिया पाबनि अपना सबके बहुत सुप्रसिद्ध पाबनिमे सँ एक छी जे निर्जल निराहार ई व्रत राखल जाइए। समस्त महिला अपन संतानके दीर्घ आयुके लेल करै छथि, सुख समृद्धिके लेल करै छथि। आओर कोनो भी व्रत अपना सब करै छी तऽ समस्त परिवारके कल्याण लेल करै छी। तऽ ई जितियाके जे कथा अछि से कोनो ई नहि जे कलयुगमे शुरू भेल हन, ई रामायण महाभारत कालसँ आबि रहल अछि। बहुत सुप्रसिद्ध कथा अछि। जीमूतवाहन महाराजके से एहिमे जन्मके कथा होइए, हुनकर महिमाके कथा होइए आओर एकटा चिल्हो सियारके कथा होइए। तऽ तीन टा कथा एहिमे होइए। तऽ हम आउ, कनि समय तऽ जरूर लागि जायत, लेकिन अहाँसभ बनल रहू, हम तीनू कथा अहाँ सबके हम सुनाबऽ जा रहल छी। तऽ ई जेना हम कहलहुँ हँ जे रामायण कालसँ लऽ कऽ महाभारत काल तक ई कथा जुड़ल अछि। तऽ जखन राजा हरिश्चन्द्रके सबटा राजपाट बिका गेलनि हन आओर ओ अपने से डोम भऽ कऽ से मरघटके घाट परमे काज करै छथि आओर रानी जे छलखिन से दासी भऽ गेल छलखिन। एक दिन जखन हुनका रोहितके से नाग काटि लै छथिन तऽ तखन रानी तारा से बहुत दुखी भऽ कऽ सूर्य महाराजके कहै छथिन जे हे सूर्य महाराज, अहीँके वंशके से हमर दीपक बुझा रहल अछि, आब हमरा अहीँ कहू जे हम की करू। तखन सूर्य भगवान कहलखिन हन जे अहाँ ई व्रत करू। ओहि दिन उएह तिथि रहैए जेना अपना सबके सप्तमीके नहाय खाय होइए, आश्विन महीनाके सप्तमीके नहाय खाय होइए आओर अष्टमीके व्रत होइए आओर नवमीके पाबनि होइए, पारण होइए। तऽ ओहि दिन उएह तिथि छलैए। तऽ भगवान सूर्य कहलखिन ताराके ई व्रत करू, तऽ तारा केलखिन तऽ रोहित जीवित भऽ गेलखिन आओर सूर्य महाराजके ई पुत्र छियनि। आगू कथा जीमूतवाहन महाराज, आगू कथामे अहाँ सब सुनब। आओर जेना महाभारत काल कहलहुँ हँ, तऽ जखन महाभारतके युद्धमे द्रोणाचार्यके मृत्यु भऽ गेलनि हँ तऽ हुनकर बेटा अश्वत्थामा बहुत नाराज भऽ गेलखिन पाण्डवसँ आओर एक दिन ओ रातिके आबिकऽ पाँचो पाण्डव समझिकऽ से पाँचो भाइके ओ सिर काटि लेलखिन हँ। लेकिन ओ पाँचो पाण्डव नहि छलखिन, ओ हुनकर पाँचो बेटा छलखिन हँ। तखन से भगवान जखन काटि लेलखिन हँ तखन अर्जुन से अश्वत्थामाके बन्दी बना लेलखिन। बन्दी बनेलाके बाद हुनकर से दिव्य आँखि जे छलनि कपार परमे तेसर अश्वत्थामाके से अर्जुन निकालि लेलखिन हँ। ओहि पर तमसा कऽ अश्वत्थामा ब्रह्मास्त्रसँ उत्तराके जे पेटमे पलै छलै संतान तकरा परमे ओ से ओ बाण छोड़ि देलखिन हन। ब्रह्मास्त्र छलैया, आब एहिठाम भगवानके हुनका से बचेनाइ जरूरी छलनि हँ, कियाकि उएह राजा परीक्षित भेलखिन हन। तऽ ओ तऽ मारि देलकै बाण अश्वत्थामा। तखन भगवान कृष्ण अपने मरल बच्चाके से अपन पूरा शक्ति लगा कऽ अपन से हुनका बचा देलखिन हन। उत्तराके पेटमे संतान फेरसँ पुनः जीवित भऽ गेलनि। तऽ ओहू दिन उएह तिथि छलैए, अष्टमी तिथि छलैए। भगवान कृष्ण कहलखिन जे जे भी केओ ई व्रत माँ रखथिन ओहि दिन तऽ ओहि संतानके से किछु नहि भऽ सकैए, ओकर रक्षा हम करबै, भगवान कृष्ण कहलखिन। तऽ जखन द्वापर बीतऽ लगलैए ने तऽ तखन से जखन कलयुगके आरम्भ भेलैए तऽ कलयुगके चर्चा भेलैए जे एना हेतै, माय बापके रहैत संतानके चलि जेतै, ई हेतै ओ हेतै, बहुत तरहके नीक बेजाय चर्चा भेलैए। तऽ ताहिपर बहुत रास महिला सब ऋषि मुनि लग गेलखिन हँ आओर कहलखिन हन जे कलयुगमे संतानके रक्षा कोना हेतै से हमसब बहुत दुखी छी, बताउ। तऽ तखन अहाँके से एकटा धौम्य नामके ऋषि छलखिन हँ, ओ कहलखिन हँ जे कलयुगमे जीमूतवाहन नामके से एकटा राजा हेता, ओ सभक संतानके रक्षा करथिन। तऽ हुनकर जन्म कोना भेलनि, आउ जीमूतवाहन महाराजके जन्म पर अबै छी जे हुनकर जन्म कोना भेलनि। तऽ एकटा नगरमे से एकटा राजा छलखिन हँ, राजाके से बेटीके विवाह छलनि हँ। तऽ एतेक वर्षा हेबऽ लगलै, एतेक वर्षा हेबऽ लगलै जे कहियो रौदे नहि उगलै जे ओरियान सरियान हेतै। ओहि दिनमे तऽ लोक सबटा हाथेसँ कुटि कऽ छाँटि कऽ सबकिछु खाइ छलखिन हन। राजा बहुत क्रूर छलखिन, ओ सोचलखिन जे आब हमरा बेटीके बियाहके ओरियान कोना हैत। तऽ ओ भरि गामक लोकके चाउर गहूँम घरे घरे पहुँचा देलखिन आ कहलखिन जे जेना अहाँ सबके होइए से सब हमरा कुटि कऽ पीस कऽ दिअ, हमर बेटीके बियाह छै, अगर नहि देब तऽ सबके भक्सी झोँकि कऽ मारि देब। बहुत क्रूर छलखिन राजा। भरि राजा भरि गामक लोक चिन्तित भऽ गेलथि जे आब की कयल जेतै, एको बेर बून्द से बन्दे नहि होइ, ततेक वर्षा होइ, ततेक वर्षा होइ। सब चिन्तामे पड़ल रहए। तऽ ओहि गाममे एकटा महिला सती छलखिन हँ। ओ सती महिला जे भगवानके कहै छलखिन हँ से भगवान सुनै छलखिन। ओ आइ तक कोनो पर पुरुषके मुँह नहि देखने छलखिन। ओ सूर्य भगवानके कहलखिन कि हे सूर्य भगवान, से ई पैत अहाँ राखि लियौ, अगर ई चाउर गहूँम सुखा कऽ कुटि कऽ पीस कऽ नहि पूरा गामक लोक हमसब देबै तऽ राजा हमरा सबके मारि देत, तऽ अहाँ हमरा जे कहब से हम करब। हम तऽ सती छी, लेकिन अहाँ हमरा लग आयब तऽ ई हमरा मंजूर अछि, अहाँके हम से आब खोलिके की कहब, से हम अहाँके से अपना लग हम अहाँके बजा सकै छी। एहि तरहके हुनका से लोभ देलखिन हँ। भगवान सूर्य अपन ओहिमे लोभा गेलथि हँ, किएकि ओ स्त्री बहुत सुन्दर छलखिन। भगवान सूर्य अपन अगले दिन खूब सुन्दर से रौद दऽ देलखिन हँ। सब अपन आटा कुटि कऽ पीस कऽ ओहि राजाके पहुँचा देलखिन हँ। राजा बेटीके विवाह तऽ भऽ गेलै। एम्हर अहाँके जे राति भेलैए तऽ ई सती अहाँके पूरा से सकुचा गेलथि हँ जे वचन तऽ दऽ देलियै, लेकिन हम सूर्य भगवानके मुँह कोना देखब? हम वचन तऽ दऽ देने छियनि, तऽ वचनसँ हम से अपन मुकैरो नहि सकै छी। तऽ ई की केलथि तऽ अपन घरमे सबकिछु ओछैन बिछैन कऽ कऽ से राखि देलखिन आओर एकटा गठुल्लामे जाकऽ नुका रहलथि। हिनका नहि भेलनि, किएकि कहियो ई पर पुरुषके मुँह नहि देखने रहथिन। भगवान सूर्य अपन एलथि एलथि, ओहि घरमे देखलखिन तऽ ओछैन पर अपन सुतलथि। सुतलथि तऽ आब एती सती, आब एती। जखन सती नहि एलखिन, जखन भोर हेबऽ लगलै तऽ भगवान अपन से सूर्य भगवान निकलि कऽ चलि गेलथि। हुनका बहुत जोरसँ पेशाब लागि गेलनि, हुनका अङ्गनेमे ओ पेशाब कऽ देलखिन आ भगवान अपन चलि गेलथि। सती अपन जे भोरे उठलथि तऽ सोचलथि जे हमर जे अपन इज्जत बचि गेल, चलू काजो भऽ गेल, दुनू काज भऽ गेल। तऽ ओहिठाम जतऽ ओ पेशाब केने रहथिन ततऽ देखलखिन जे गेनहारीके साग बहुत सुन्दर हरियर से चतरल से खूब सुन्दर भऽ गेलै। ओ अपन की केलथि, साग काटि कऽ आ अपन भूजि कऽ खा लेलथि सती। तऽ सतीके गर्भमे संतान से ठहरि गेलनि। ठहरि गेलनि तऽ 2 मास भेलै, 4 मास भेलै, हुनका अपना शंका हेबऽ लगलनि जे हमरा की होइए, किएकि हुनका तऽ कोनो पता नहि छलनि हन। फेर धीरे धीरे अहाँके ओ से संतान 9 महीनाके भेलनि। फेर संतान जन्म लेलकनि बेटा। बेटाके अपन ओ नाम रखलखिन जीमूतवाहन महाराज, किएकि सबटा भगवानके कृपा छलनि। ओ सूर्यके बेटा भेलखिन जीमूतवाहन महाराज। ओ बच्चा जहन कनि पैघ भेलै, खेलै लए जाइ, धुपै लए जाइ सब सङ्गे, तऽ सब धियापुता एकटा एहन खेल खेलाइ छलै जाहिमे मायके नाम लैत जो आ बापक नाम लैत आ। तऽ ई बच्चाके तऽ बापक नाम नहि बुझल छलैए, तऽ ई बच्चा अपन की केलक तऽ मायेके नाम लैत गेल, मायेके नाम लैत आयल। ताहिपर सब बहुत हँसी उड़ेलकै, मजाक उड़ेलकै, तू अनजनुआ जनमल छँ, अनेरुआ जनमल छँ, ई ओ बहुत किछु कहलकै। बच्चा आबिकऽ सतीके मजबूर कऽ देलकनि जे आइ हमरा अहाँ बताउ जे हमर पिता के छथि, हमरा सब एना एना कहलक। सती कहलखिन कि जे अहाँ गाममे से एकटा मन्दिर छै, अहाँ 10 बजे रातिमे चलि जायब, ओतऽ 3टा रथ से जे उतरथिन हुनका बीचमे जे रथमे रहथिन तिनका अहाँ पुछबनि जे हमर पिता के छथि। किएकि 10 से 12 बजेके बीचमे भगवान सबके आवाहन होइ छनि आ 12 से 3 बजेके भीतर तक अहाँके भूत प्रेतके आवाहन होइ छै, एहन मानल गेलैए। तऽ बच्चा गेलथि अपन अहाँके, तऽ ओतऽ 10 बजेमे भगवान सब रथसँ मन्दिरमे सबके रातिके अबै छलखिन। बिचला रथमे सूर्य भगवान छलखिन। हुनका ई बच्चा पुछलखिन जे हमरा अहाँ बताउ जे हमर पिता के छथि। तऽ भगवान सूर्य कहलखिन जे हम अहाँके पिता छी, काल्हिसँ जे अहाँके केओ कहता तऽ कहबनि जे हमर पिता सूर्य छथि, अहाँ से केहनो संकटसँ उबारि सकै छी, अहाँ एकटा एहन से प्रतापी राजा हैब जे सब जनताके अहाँ कल्याण करबै, केओ अहाँसँ से नाराज नहि रहत। ओ बच्चा एलखिन, धीरे धीरे अपन अहाँके बच्चा पैघ भेलखिन, एकटा राजा भेलखिन। ओहि राज्यमे सब सुखी रहलै, सब किछु सब तऽ सुखी रहै, लेकिन ई माछ मड़ुआ जे अपना सबके खायल जाइए से हो ओहि राजासँ जुड़ल छनि। ई माछ मड़ुआ यहाँके नोनी साग गेनहारी साग सब बहुत दुखी रहथि कि जे सबके तऽ राजा अपन से सबटा मनोरथ पूरा केलखिन। आ पाबनि तिहार जे होइ छै तऽ हमरा सबके लोक दाँतो खोदि कऽ फेक दैया तखन लोक पाबनि तिहार करैया। सब अपन एकटा कोनामे दुखबेल बैसल रहथिन। जीमूतवाहन महाराज सबके बजेलखिन, कहलखिन अहाँ सब किया दुखी छी, हमरा राज्यमे तऽ केओ नहि दुखी अछि। तऽ ई कहलखिन कि जे कोनो भी पर्व त्योहार होइ छै ने तऽ हमरा सबके कतहु केओ मोजर नहि दैया, मड़ुआ 30 दिन लोक खाइया, लेकिन जहिया पाबनि होइ छै तऽ एक दिन पहिले सब बारि दैया। माछो कहलखिन जे सब स्वादि स्वादि कऽ खाइया, लोक जहिया एक सेर चाउर लोक लगबैए तऽ माछ दिना दू सेर चाउर लगबैए आओर जहिया पाबनि तिहार होइ छै तऽ हमरा दाँतो खोदिके फेक दैए। तहिना नोनी साग कहलखिन, गेनहारी साग कहलखिन जे हमरा सबके नहि केओ खाइए पाबनि तिहारके दिन। तऽ जीमूतवाहन महाराज कहलखिन जे आश्विन मासके अष्टमी तिथिके हमर व्रत से जे भी माँ करथिन हुनका सन्तानके रक्षा हेतै। ओकर कथा आगू अहाँ सब सुनब जे केना ओ वचन हुनका वरदान भेटलनि। तऽ अहूँ सब हमर जे पाबनि हेतै तऽ नहाय खाय अहीं सबके लऽ कऽ हेतै। माछ मड़ुआ नूनी साग गेनहारी साग एहि सब लऽ कऽ जे जे माछ नहि खेतथि से साग खेतथि आ अहाँ सबके सबके वरदान दऽ देलखिन। सब हँसी खुशी अपन रहऽ लगलथि राजमे, हुनका राजमे सब सुखी अपन रहै। तखन ओ अहाँके से एक दिना से ओ सासुर गेलथि। सासुर जे गेलथि ने तऽ रातिमे जे रहलथि ने तऽ एकटा से बूढ़ीके बहुत जोर जोरसँ कानैके आवाज सुनलखिन। तऽ ई कहलखिन कि जे एतऽ किया लोक दुखी छै, कनि हम देखियै, हमरा राज्यमे तऽ केओ नहि दुखी छथि, एतुका राजा केहन छथि। ओ गेलखिन, कहलखिन बूढ़ी माता अहाँ किया कनै छी, अहाँ किया एतेक दुखी छी? तऽ बूढ़ी माता कहलखिन जे जे एहि गाममे ई रूल छै जे सभक सन्तानके एक एक दिनके से एकटा गरुड़ जी छथिन से खा लै छथिन। बहुत गोटाके सन्तान खा लेलखिन आ काल्हिखन हमर सन्तानके बारी छी जे ओ गरुड़ महाराज हमरा सन्तानके खा लेतथि। ओहि दुःखसँ हम कहने छी जे काल्हि हमरा एकेटा एकलौता बेटा अछि, हम बिना सन्तानके भऽ जायब। तऽ जीमूतवाहन महाराज कहलखिन कि अहाँ चिन्ता नहि करू, अहाँ सन्तानके किछु नहि हैत। काल्हि खुना हम जेबै ओतऽ, अहाँ अपन अपन सन्तानके घरमे नुकेने रहब, देखै छियै जे गरुड़ महाराज की करै छथिन, केना करै छथिन। अगिला दिन गेलखिन अपन जीमूतवाहन महाराज, गरुड़ जीके कहलखिन जे आइ हमरे बारी छी। ओ चिन्हैत तऽ नहि रहथिन, ओ सोचलखिन जे हमरा तऽ केओ गोटा चाही। ओ अपन एकटा अङ्ग देलखिन, एक भाग ओ खा लेलखिन तऽ किछो नहि हुनका दर्द भेलनि, किछु नहि, आन तऽ छटपटाइ चिचियाइ। फेर दोसरो बढ़ा, दोसर जे बढ़ेलखिन ने तऽ गरुड़ जी कहलखिन जे अहाँ के छियौ से हमरा अहाँ बताउ, किएकि अहाँ तऽ केओ साधारण मानव नहि छी, किएक तऽ अहाँके एको रत्ती दर्द नहि भेल हँ। कहलखिन कि जे अहाँ खाउ ने, अहाँके काज अछि ने खेनाइ, हम के छी नहि छी ताहिसँ अहाँके कोन काज यऽ, अहाँ तऽ भरि गामक लोकके सन्तान विहीन कऽ देलियै, तकर तऽ अहाँके दया नहि अछि, तऽ अहाँके तऽ अपन पेट भरबाक अछि, अहाँ पेट भरू। तऽ कहलखिन नहि नहि अहाँ हमरा बताउ, अहाँ हमरा कोनो देव पुरुष लागि रहल छी। तऽ कहलखिन जीमूतवाहन महाराज हम सूर्यके सन्तान छी, एना एना हम जीमूतवाहन महाराजके नामसँ हम जानल जाइ छी आओर हमरा राज्यमे केओ दुखी नहि छै, एना एना बात। तहन ओ कहलखिन जे ओहो दिन अष्टमी तिथि रहै, कहलखिन जे नहि, फेर हुनका से स्वदेह कऽ देलखिन, नीक कऽ देलखिन। कहलखिन जे हमरासँ गलती भऽ गेल, हमरा अहाँ आँखि खोलि देलहुँ, आइके बाद से ककरो सन्तानके हम नहि खेबै, आओर जे ई व्रत आइके दिन राखत तकरा हमर गरुड़ो जीके कृपा बनल रहतै आओर अहूँके कृपा बनल रहतै। फेर ओतऽसँ से अहाँके आबि गेलथि आओर हुनकर से भरि गाममे से हल्ला भऽ गेलै जे ओ बूढ़ी माताके बेटा कोना जियलखिन, कोना जियलखिन। तऽ ओ बूढ़ी माता कहलखिन जे एना एना जीमूतवाहन महाराज से हमरा बेटाके जिया लेलथि आओर अपन से जे भी केओ व्रत करतै आइ तऽ ई व्रत ककरो सन्तानके किछु नहि हेतै। सब अहाँके से ओ व्रत भरि गामक लोक ओहू साल अपन केलथि आ अगिलो साल भरि गामक लोक ओ व्रत करऽ लगलथि। व्रत कऽ कऽ सबगोटा जे नर्मदा नदीमे स्नान करै लए गेलथि, सब अपनामे गप करै छलथि। ओहिठाम एकटा से बहुत भारी पाखरिके गाछ छलैया नदीके किनारे, ओहि परमे एकटा चिल्हो आओर सियार से दुनू गोटा अपन सबटा लीला देखै छलै हँ। सब अपन चर्चा करैत जे एतना महिमा जीमूतवाहन महाराज की जय, अपन सब गोटा बातचीत करैत अपन नहाय सोनाय छलथि, तेल खैर चढ़बै छलथि आओर अपन बातचीत करै छलथि। ई तेल खैर बता दी जे अपना सबके पितरके से चढ़ायल जाइ छनि, जे भी पितर मरि गेल रहै छथि हुनकर तेल खैरसँ आवाहन कयल जाइ छै, किएकि कोनो भी पाबनि तिहारमे देव आओर पितर दुनू अपना सबके पूजल जाइ छथि। तऽ सब अपन तेल खैर चढ़बै छलथि हन आ झुङ्गनियो पत्ताके से झुङ्गनी आ घेरा कहलखिन जे हमरा सबके सब अशुद्ध बुझै छथि, तऽ झुङ्गनियोके जीमूतवाहन महाराज महाराज वरदान देने रहथिन जे अहीँके पात परमे से अहाँ लोक अहाँके नैवेद्य देतथि, तेल खैर पितरके चढ़ेतथि, नैवेद्य देतथि, चिल्हो सियारके नैवेद्य झुङ्गनी पत्तापर देतथि आओर पितरके तेल खैर चढ़ेतथि। झुङ्गनी पत्ताके बर्तन सब अपन झुङ्गनी पातपर ओहि नदीमे चढ़बै छलथि। तऽ चिल्हो सियार जे दुनू गोटा ओहि गाछपर मे, चिल्हो नहि सियार अहाँके छलथि असगरे ओहिपर सुनै छलथि हँ। तऽ ओ अपन गेल सबटा बात सुनि लेलथि आ हुनकर सङ्गी छलखिन हँ सियार। सियारनी जाकऽ कहलखिन जे एना एना बात, हमहूँ ई व्रत करब, तोहूँ ई व्रत कर। तऽ कहलकै बड़ सुन्दर, बड़ बढ़िआँ, एते महिमा छै तऽ करब। गामक लोक नहा सोना कऽ आबि गेलथि, फेर अपन जहिना व्रत होइए तहिना अपन व्रत केलथि केलथि। इहो दुनू गोटा अहाँके व्रत केलथि। व्रत केलथि तऽ फेर जे गामक लोकसभ कथा सुनल, गामक लोकके पूछि लेने छलखिन जे केना की हेतै, तऽ कहलखिन जे हँ हमसभ आयब कथा सुनय। तऽ कहलकै आयब। तऽ ई दुनू गोटा गेलथि। अहाँके गामक लोक जे कथा कहै छलै तऽ कथा अपन सुनलथि। कथामे ईसभ अपन मनोकामना केलथि जे हे भगवान, एहि बेर तऽ हमसभ से जाहिमे जन्म देने छी से देने छी, एकरा बेर हमरा सबके जे जन्म हैत से कनि हमरा याद राखब। चिल्हो कहलखिन कि जे हे भगवान, हमरा 7टा बेटा देब, अगिला जन्म हमर हमरा 7 बेटासँ हमरा मनोरथ पूरा, आ हमरा हमरा मंत्रीके राजाके मंत्री रहए हमर घरवला। आ सियारनी जे रहए तऽ ओ कहलखिन कि जे हँ हमरा राजा से हमरा बियाह करब, हे जिमुत बहन महाराज, हम हमर पति ने से राजा होथि। भगवान अपन सबके वरदान दऽ देलखिन। कहल जाइ छै कथा कालमे अहाँ जे वरदान माँगबै से अहाँके पूरा भऽ जायत। लेकिन भगवान तऽ सबटा देखै छथिन। ई दुनू गोटा जे चिल्हो सियार छलथि, दिन भरि तऽ व्रत कऽ लेलथि, रातिमे जाकऽ अहाँके व्रत कनि लगै छै, बहुत बहुत बेसी लगै छै, होइ छै जे कण्ठ सुखाए लगै छै। बहुत तपस्याके ई व्रत छियै, बहुत कठिन व्रत छियै। तऽ अहाँके दुनू गोटा जे धोधरिमे सुतल रहथि, चिल्हो आओर सियारनी, तऽ चिल्हो तऽ अपन भगवान भगवान सुमिरन करैत रहथि, भगवान विष्णुके कृष्णके भजन करैत रहथि, सुतल रहथि। सियारनीके से मोन बदलि गेलै। भेलै की जे नहि, रातिके कनि खाइए लेबै तऽ के देखतथि, देखै छी ई सुतल है कि जागल है। कहै की गै चिल्होर, तू सुतल छह कि जागल छह? तऽ ओ कहथिन आँय की भेलौ? 3 बेर पुछलखिन तऽ तीनू बेर टोकलखिन, की भेलौ? कहलखिन ई तऽ जगले अछि, की करब? चारिम बेर ई सोचलथि कि जे चिल्होर जे ई एकरा मोनमे की चलै से कनि देखी। चारिम बेर जे टोकलखिन तऽ ई अंठा कऽ नहि बजलथि, नहि बजलथि तऽ कहलकै आब ई सुति रहल। बगलेमे शमशान छलैया, ओतऽ अहाँके से मुर्दाके जरबै लए लोकसब आयल छलखिन। बड्ड पानि तूफान भेलै, किएकि कहल जाइ छै जे एक दिन पानि तूफान हेबे टा करै छै, केहनो समय रहै छै तऽ नीक समय भऽ जाइ छै। तऽ भेलै तऽ ओहिमे लोक अपन कनि अधजले से लाशके छोड़ि कऽ चलि गेलखिन। ई अपन सियार जे रहथि, सियारनी की केलथि, जाकऽ भरि पेट अहाँके मांस खा लेलथि। ई सबटा अपन चिल्होर देखै छलथि। ई सोचलथि जे हम आब की कही, अपन खेलक तऽ खेलक, अपन किछो नहि, अपन ई की नहि किछु कहलखिन। कहलखिन हे भगवान, ओ जे खेलक से ओकरा फल देबै, हम जे केलहुँ से हमरा फल देबै। अपन बड़ बढ़िआँ आबि कऽ सुतल। भोरे कहलकै की से चल ने गे नहाय लए, पारन नहि करमे, चल ने नहाय लए। तऽ कहलकै हँ हँ जायब। बड़ बढ़िआँ एकरा हुबगर देखलखिन चिल्होर जे ई तऽ खेने पीने अछि। अपन ओ जे खेने रहथि हुनका दाँत ताँतमे ओहिना सबटा लगले रहै मांस। ताहि दुआरे कहल जाइए अपना सबके जे अगिला दिन से धियो पुतोके माछ नहि खाए दियै, पाबनि दिन नीक नहि मानल जाइ छै। जिनका दाँतमे लगले रहै। फेर जे पबनैतिन सब एलखिन पोखरिमे नहाय लए, इहो सब गेलथि, अपन अहाँके से नहेलथि सोनेलथि, अपन हुनकेसँ ओकरी खीरा सबकिछु नवेद लऽ कऽ चिल्होर अपन पारन कऽ लेलथि। आ ई अपन अंठा पंठा कऽ चलि एलथि। आ ई तऽ अपन फेर अपन जाकऽ मांसे खा लेती, मांसेसँ पारन कऽ लेलथि। बड़ बढ़िआँ अपन भऽ गेलै। अगिला जन्म जे भेलै ई दुनू गोटाके जे जन्मलथि तऽ ई एकटा राजाके पत्नी भेलथि सियारनी, आओर चिल्होर जे छलऽ से ओ मंत्रीके पत्नी भेलथि। आ दुनू सहोदरे बहिन रहथि, एके घरमे जन्म लेलथि दुनू गोटा। तऽ अहाँके बड़की जे छलए से कर्पूरावती आ छोटकी छलए से शीलावती। तऽ छोटकी भेलथि जे नीक केने छलथि चिल्होर, आ बड़की भेलथि कर्पूरावती जे ओ सियारनी रहथि से। तऽ अपन दुनू गोटाके बियाह भेलनि। बियाह भेलाके बाद से हिनका जे छोटकी जे छलखिन शीलावती, तऽ शीलावतीके 7टा बेटा भेलनि, सातो सुन्दर बेटा, अपन खूब सुन्दर सबटा आस मनोरथ पूरा भेलनि, 7टा बेटा 7टा पुतहु। ओ जे छलखिन कर्पूरावती, हुनका अपन बेटा होइत तऽ छलनि लेकिन मरि जाइ छलनि, होइत तऽ छलनि मरि जाइ छलनि, एकोटा बेटा हुनका जीवित नहि रहलनि। ई जे छोटकी बहिनके एते हँसी खुशी देखलखिन तऽ जलनसँ जरऽ लगलखिन। एक दिन अपन केके जकाँ खटबैस पारि लेलखिन। हुनकर घरवला तऽ राजा रहथिन, ओ राजा एहन रहथिन जे जे वचन जे कहै तकरा ओ पूरा करथिन। तऽ अपन ई केके जकाँ खटबैस पारि देलखिन कोप भवनमे आ राजाके बजेलखिन। आ ओहिना जहिना केके दूटा वरदान मंगलखिन तहिना ई कर्पूरावती कहलखिन जे हम जे हम कहै छी से हमरा अहाँ वरदान दिअ। राजा कहलखिन हम दुनिआँके दै छी, अहाँके नहि देब। माँगू अहाँ हमरासँ, अहाँ की वरदान माँगै छी? आ तऽ हमरा हमर जे बहिन छै तकर सातो बेटाके हमरा गर्दन काटि कऽ आनि कऽ दिअ। राजा बहुत आक्रोश भऽ गेलखिन, तमसा गेलखिन जे अहाँ एहन बात अहाँ केना बजै छी? सहोदरके सन्तानके हम गर्दन कोना काटि कऽ देब? लेकिन हम तऽ वचनबद्ध भऽ गेलहुँ दशरथ जकाँ, हमरा तऽ आब देबैए पड़त। लेकिन अहाँ कोन जन्म एते एहन पाप केने छी, अहाँके एकोटा सन्तान नहि जीवैए, से नहि अहाँके से अपना होइए, गलती महसूस होइए जे हम की केने छी? एहन बात अहाँ कोना कहै छी? तऽ नहि, हम ओसभ नहि बुझी, हमरा बड्ड मोन खराब यऽ, हमरा सातो गर्दन काटि कऽ दियौ तहन तऽ हम हमरा मोन ठीक हैत, नहि तऽ नहि, अहाँके वचन से अहाँके झूठ भऽ जायत। राजा की करतथि? राजा अपन से आदेश देलखिन। ओ अपन सातो भाय शिकार खेलाय लए गेल रहथिन जंगलमे, सातोके गर्दन काटि कऽ आनि कऽ हिनका अपन दऽ देलखिन। ई अपन की केलथि? सातोके से लाल कपड़ामे बान्हि कऽ एकटा डालीमे सात गो चङ्गेरामे से ओकरा बान्हि कऽ आ बहिनके पठा देलखिन। कहलखिन जो हमरा बहिनके दऽ अबहिन गऽ। ई कहिन कि बहिन सनेस देलक हँ। बहिन ओहि दिनसँ अहाँके इएह जितियाके अष्टमी व्रत रहै, बहिन अपन व्रत केने रहथिन। सातो पुतोहके कहलखिन कि जे बहिन किछु फले फूल देने हैत, किया तऽ बहिन तऽ अछि राजा घरमे, से बुझने हेतै बहिन पाबनि करै जाउ, सभटा भगवती घरमे से भगवती लऽ कऽ राखि दियौ। सातो पुतोहके कहलखिन, अपन सातटा चङ्गेरा अपन राखि देलखिन। कहलखिन कि जखन व्रत पारण करब ने तखन से खोलब। बड़ बढ़िआँ राखि देलखिन। एम्हर अहाँके बहिन हुनकर से ऊपरमे छत पर जा जा कऽ देखथिन जे हमर बहिन कनैया कि नहि कनैया। बहिन अपन किया कनथिन? बहिनके तऽ किछो पता नहि जे हमर बेटा मरि गेलथि कि हमर बेटा जीबै छथि। सातु एम्हर अहाँके से जिमुत वाहन महाराजके पता चललनि जे एना एना भेलैया। कहलखिन बाप रे, ई तऽ अन्याय भऽ गेल। जखन से एना हेतै आओर लोकके जहन सन्ताने नहि सुरक्षित रहतै तहन हमर की महत्व रहत? तहन तऽ आब केओ हमर व्रत नहि करत। आ ई माय व्रत केने छै आओर सन्तानके हत्या भऽ गेलैए, एहन नहि हेतै। जिमुत वाहन महाराज अपने गेलथि हँ, ओतऽ अमृत छीट कऽ सातो भायके जीवित कऽ देलखिन हन। सातो अपन सुन्दर घोड़ा चढ़ल एलखिन हँ। रातिमे नहि एलखिन, सातो भोरे एलखिन। भोरे जे एलखिन तऽ कहलखिन जे ई शीलावती जे अहाँ सब कतऽ छलहुँ भरि राति? हम चिन्तामे छलहुँ जे हमर सातो गो से बौआ कतऽ रहल, कतऽ अछि, से तैयो हम भगवान भगवान करै छलहुँ, जिमुत वाहन महाराज पर सौंपि देने छलहुँ, उएह रक्षा करतथि। आ तऽ नहि माँ, हमरा सब ने शिकार खेलैत खेलैत बहुत दूर चलि गेल छलियै, ताहि दुआरे हमरा सबके देरी भऽ गेल। किएकि जिमुत वाहन महाराज हुनका सबके सबटा बिसरा देने छलखिन हन जे ओ सब मरि गेल छलखिन, हुनका सबके किछु पता नहि छलनि। कहलखिन जे माँ, हम से एना एना से हम बहुत दूर चलि गेलहुँ शिकार खेलाइत खेलाइत, ताहि दुआरे हमरा सबके देरी भऽ गेल। कहलखिन कोनो बात नहि, आउ देखियौ से आओर अपनो जे ओ व्रत खोलतै से नवेद तवेद सब किछु अपन देलखिन। आओर भग ओ सन्तानेके कहलखिन कि बौआ देखियौ मौसी कते रास से डाला सबमे की सब पठेने छै, चलू खोलू गऽ। ओ जे खोललथि देखै छथिन ओहिमे 5 रङ्गके मिठाइ, 5 रङ्गके फल, नारियल, सबटा डाला सुन्दर सजल, ओहिमे अहाँके से धागा डोरा डोरि मौली सब किछु ओहिमे जतेक होइए अपना सबके एखन विधि विधान जतेक कयल जाइए सबटा ओहिमे औंकरी खीरा सबटा देल। फेर अपन खोलि कऽ ओ अपन से केलथि हन। ओ शीलावती पारण केलथि, भगवान भगवतीके खूब निष्ठासँ पूजि कऽ सबके सातो सन्तान। लेकिन हुनका से आभास भऽ गेलनि। जिमुत वाहन महाराज कहलखिन जे ओहि बहिनसँ अहाँ दूर रहू, अहाँके ओ बहिन नहि छी, ओ अहाँके दुश्मन छी। से एना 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 अहाँके अन्तर्ध्यान जे केलखिन तऽ हुनका कहि देलखिन जिमुत वाहन महाराज। बहिन अपन बुझि गेलखिन। एम्हर जे बहिन दूत पर दूत पठेलखिन, देखी गऽ हमर बहिन कनै नहि छै, एको बेर नहि हमर बहिन कनै छै। दूत सब कहैत गेलै नहि, ओ तऽ बहुत हँसी खुशी यऽ, तऽ ओकर बेटा सब छै? ओकर अंठा पंठा के पुछलखिन तऽ दूत सब कहैत गेलै हँ, सातो बेटा ओकर से छै, सब हँसी खुशी, सब कोनो तरहके दुःख नहि छै हुनका। जेना पुछलखिन केओ दुखी नहि छै? तऽ कहलखिन नहि, अहाँ हमरा किया एना पूछै छी, सब हँसी खुशी छथिन। तखन ओ बहिनके समाद देलखिन जे हम भेँट करबै। शीलावती कहलखिन जे हम जतऽ ओकरा कहबै ततऽ कहियो अबै लए, भेँट करै लए, आ तऽ हम पालकी पठेबै माफात। नहि नहि, हम कोनो से राजाके पत्नी छी जे हम पालकी पर जायब? ओ आबऽ पालकी पर, हमर बहिनके कहबै, हम ओहिना से अपन हम पैरे पैरे जायब। गेलखिन हन जते उएह पाखरिके गाछ छलैया जते नर्मदा नदीके तट परमे, ततऽ बहिनके लऽ गेलखिन। ओतऽ कहलखिन जे गै बहिन, तू हमरा ई कह जे तोहर सातो बेटा रातिमे कतऽ छलौ? तऽ शीलावती कहलखिन जे हमर सातो बेटा शिकार खेलाय लए गेल छलै बहुत दूर चलि गेल ताहि दुआरे ओकरा सबके रातिमे नहि आयल भेलै आ हम नहि किछु जानै सुनै छी हम सबटा जीमूतवाहन महाराज परमे सौंपि देने छियै से हैया सबटा तोरा हम मोन पारि दै छियौ शीलावती कहलखिन लेकिन कर्पूरावतीके एहसास भेलनि ओ कहलखिन जे हमरा तू ई बता जे तू की करै छह जे तोहर सातो बेटा सुरक्षित छौ आओर हम कोन पाप केने छी जे हमरा एकोटा सन्तान नहि अइ आ हम राजाके पत्नी रहितो हम एते दुखी छी आ तू एतेक हँसी खुशी छह तऽ तखन शीलावती कहलखिन जे हैया से अपना सब ओहि जनममे चिल होशियार छलहुँ कहलखिन जे हे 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 जीमूतवाहन महाराज अगर हम अहाँके भक्त छी तऽ अहाँ हमरा सभटा पिछला जन्मके मोन पारि दिअ आओर हमरा बहिनके अपन सभटा मोन पारि दियौ जे ई की केने छलए हम की केने छलहुँ किया एकरा नहि सन्तान जिलै हमरा सन्तानके अहाँ किया रक्षा केलहुँ तऽ सभटा ओहि जन्ममे जेना जेना ओ दुनू गोटा चिल होशियार छलै जेना मांस खेलथि सभटा हुनका ओतऽ ओहि जन्मक सभटा मोन पड़ि गेलनि आओर बहुत पछतावा भेलनि ओतऽ बहुत ओ कानऽ लगलथि दुनू बहिन फेर से दुनू गोटा फेर हिलथि मिललथि अपन कहलखिन जे कर्पूरावती यदि हमरासँ बहुत नमहर गलती भेलै तऽ हमरा क्षमा कऽ दे तऽ शीलावती कहलखिन जे नहि क्षमा करथुन जीमूतवाहन महाराज क्षमा करथुन विष्णु महाराज तू ई भगवानके व्रत कर पूजा कर एहि सबमे किया तू एना से दिमाग लगबै छँ जे फल्लाँके किया सुख भेलै चिल्लाँके किया सुख भेलै मनुष्यके मनुष्यके दुःख दैके औकात नहि छै भगवानके हाथमे छनि जे दुःख देथिन कि सुख देथिन तहन दुनू बहिन फेर चुप भेलथि हँ कनैत खीजैत चुप भेलथि हन आओर कर्पूरावती कहलखिन जे हम एहि पापके से प्रायश्चितमे दुनू प्राणी राजपाट छोड़ि कऽ जङ्गल जा रहल छी आओर तोहर सातो बेटा राजपाट सम्हारतौ अपन सबसँ जेठके राजा बना देलखिन हन आओर सातो मिल कऽ अपन सबटा राजगद्दीके सबटा कार्यभार देखलखिन हँ ई दुनू गोटा अपन जङ्गलके चलि गेलथि हन अपन कर्मके प्रायश्चित करैके लेल भगवान तपस्या अपन करऽ लगलथि आओर ई सबटा से धन्य धानसँ से शीलावती भरि गेलथि तऽ इएह होइ छै जीमूतवाहन महाराजके महिमा छियनि तऽ हम अहाँ सबके तीनू कथा सुनेलहुँ अहाँ सबके केहन लागल से अहाँ सब जरूर एकटा एकटा कमेंट जरूर करबै आओर सब गोटाके बहुत बहुत शुभकामना दै छी बहुत बहुत बधाई दै छी सब भरल पुरल रही सबके संतान दीर्घ आयु रहै सबके भाग सोहाग एहि बात बनल रहै हर एक साल अपना सब ई जितिया व्रत अहिना हँसी खुशीसँ मनबैत रही आओर चलू तऽ आब हम अहाँ सबसँ विदा लै छी अहाँ सब एक एक शेयर जरूर करबै अपन स्नेह आशीर्वाद बनेने रहबै चलू जय जय पुनः सब गोटाके हम फेर बहुत बहुत शुभकामना दै छी आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे ताबत तक लेल सब गोटाके जय जीमूतवाहन महाराज जय सियाराम जय मिथिला धाम।